गोर लगाइमे। प्रणाम, गोर लगै छी। प्रणाम, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। के छियै? के छी? हाँ। अरे हम ही ना कुटुम छी। भैया, कोन कुटुम छियै? अहाँ कोन कुटुम छियै यौ? आँय? हम कुटुम छी अहाँके, की कहै छै, कनिया के गाँव के नैहरा अहाँके के। तऽ हम नहि ए चिन्हलहुँ। भौजी, कथी लै छोड़ा चलि एलै तऽ? भौजी। हाँ। अहाँके गाम के अहाँ चिन्हबो नहि केलियै या? हम चिन्हलियै ने। चिन्हलियै? हाँ। जो जो याद पहिले छियै ने समोसा रामचंद्रा, समोसा वाला रामचंद्रा? हाँ हाँ हाँ, हमरा दोकान में ई समोसा जे है खाना आबै छै, ओ बुझलियै? हाँ। भेट आयल अहाँ आब से। आबि गेलै ने ससुरारि, आब नहि खायत अहाँ दोकान के समोसा। भैया। हाँ। देखू, भौजी के बात विचार एहन छी जे 15 दिन नहि एला भेलैया हाँ। आ गाम के लोग सब भेंट करे आबऽ लगलै। पानि दियौ ने। छै ने, ई हमरा बड मानै छै, बचपने से खूब समोसा खिबै छै। हाँ। हाँ, बात बड लाड बात करै आ छै। भाता सागी से चलै है एकरा घर से। भौजी के घर से? हाँ हाँ हाँ। अहाँ एकाएक केना पहुँच गेलियै हमरा गाँव? आ इधरे होके जाइ छलियै हम अपना, की कहै छै, फूफू के यहाँ। भैया हो। तऽ कहलियै भेंट हाँ। कऽ लै छियै। भौजी से भेंट कराय छथिन। तब तऽ बढ़िया है कर। हाँ। लऽ जाओ, लऽ जाओ, घर लऽ जाओ, चाय ताय दियौ पानि दियौ बना ने, के। पानि दियौ, घर लऽ जइयौ ने। चल। चाय सब बना के दियौ। लोक के नहीं राखी, लोग आबै छै तऽ लोग फुच फुच करैत रहै छै। अहाँके ई तऽ सब दिन के जे है, की कहै छै, भौजी टाइप के है। हाँ, लऽ जाओ, लऽ जाओ, चाय सब बना के देबै पिए लए। हाँ, चल। हाँ, चलू चलू। चलू ने। आइ फरकी किया सटबै छियै? एकरा लाज होइ छै ने, ई लोक लगे नहि खाय पिए छै। जा जा। के झमेलिया? ए ढोरबा। जहिया से तो बियाह कऽ के एला तहिया से हमरा एकदम नहि मन लगैया, बुझली? सुन न। कहना। एत तू की करे लाइली रे? हमर ननद जान जेते, हमर घर वाला तो बाप रे, हमरा मार मार के एतऽ से भगा देते। तें ना भेष बदल के एलियो हन जे कोई चिन्हतै नहि हमरा। छोड़ा, तू तो हमर खाली घर उजाड़े पर रहे छी हरदम। हम अबे करती रहे ना 2-4 दिन के बाद। बताइ छै प्रेमी प्रेम का की होय है, ये तोरा नहीं पता हौ। 1 मिनट जे दूरी भ जाय है ने तऽ उ जे है छलमल छलमल मछली नाहित कहैत रहै है। से तऽ तू ठीक के कहै छी, तोरा बिना हमरो नहीं एतऽ मन लागै छलै। हाँ, आ तोरा बिना हमरो नहीं मन लगै छै झमलिया। ढोरबा। I love you. I love you. I love you. I love you. कहने रहिए अपना बाबू के हम जे हमरा झमेलिया से बियाह करा द, लेकिन नहीं सुनलकै, ओ हमरा बाते पर ध्यान नहीं देलकै आ तोरा जे है बाबू दोसरा मर्दावा से भौजी? करा देलकौ। भौजी। हाँ। खाना खुआ देलियै पाहुन के? नहीं, खाइते छै। अच्छा भैया, हो लजाइ छै, रह दो, रह दो। बड़ा तू बहाना मारै छै। तोरे दुआरे। आखिर आखिर माल के कथी? ढोरबा के। गे झमेलिया। की ढोरबा? अपना सब जे जाइ छलियै बाध में घूमे ला तऽ खेसारी के साग, बथुआ के साग ये संगे सुनै संगे तोड़ै छी? छलियै ना। हाँ हाँ हाँ। कहलू की? हाँ। जहन अहाँ गाँव के है तऽ हमरो कनी बात विचार करे दिया न। आ खा के बाहर निकले छै तऽ कऽ लेम। हाँ, ये अहाँके घर वाला जे है घड़ी घड़ी टोक नहीं है बीच में। ओकरा शक होइ छै जे किया एते देरी लागै छै, ककरो घर वाला ने अपना घर वाली से पूछैत रहै छै। किछो भऽ जेतै लेकिन हमरा बारे में नहीं कहबै अहाँ। ले झमेलिया। ढोरबा। भौजी। चुप भऽ जो बौआ। आइए भौजी, ई कौन किया छथिन? ई जाइ छै ने एतऽ से हमरा छोड़ि कऽ, तेहला कानै छै एकरा। हाँ, सब दिन के जे समोसा खाइ छली ने, ओकरा वएह याद आबै छै। चुप भऽ जो बौआ। सुनू ना, हमर भैया जाइ छथिन मांस लाबऽ हाट से, खा लेब तहन जायब की? नहीं नहीं। दाइ लाली। हाँ भैया। जइया तऽ आ? मांस लऽ के आबै छियै। नहीं। पहिले भेंट कर लहो ना, आबो छोड़ि ना। दियौ, मांस नहीं लाबू, जा रहली हन आब। सुनू ना। रहि जाउ नै। नहीं नहीं, नहीं रहबै। ए बहिन होता तऽ कोनो भाई रहल तैयार रहै छी अहाँ। देखू, समोसा में जे मसाला भरा है से हम ही ना भरै छियै। ओ ठीके कहै छै। आबैत रहब लेकिन की? ठीक ठीक ठीक। जो बौआ, दोकान बंद भऽ जेतौ ने। जाइ छियै। जो। ठीक छै। झमेलिया हम तुमसे जुदा हो भेल। नहीं की भेल यै धुरबा नहीं कान बउआ चुप हो जो नहीं छै। किया काने है जाइ छी ताहि दुआरे हमरा बगैर एकरा नहीं निक लागैत रहे छै ने किया तऽ समोसा खाय ले हम जाइ छलियै ना ओ वएह हाँ, जहिया से ई चलि एलै दोकान पर से ग्राहक सब नहीं अबै है ठीक है ठीक है तब आइ भरि रहू आ जाइ छियै हटिया से मीट सब आनै छियै तकर बाद खा के तकर नहि, बाद नहि। काल्हि खुना भोरे चलि जायब अहाँ नहीं हम नहीं मीठ उठ के छोड़ि दियौ जा दिया दोकान दौरी बंद भऽ जेतै ओना चलू चलू लेमान जी हाँ कहू ना साला जी 20 रुपया दियौ ने टेम्पू पकड़बै 20 रुपया हाँ अये देने चलू अहाँके राखै लए से दे दऽ दियौ जल्दी हटाउ बौआ सुन ने आय हम वएह झोरा में दऽ देलियै तोरा भाड़ा लए दऽ देलही हाँ हाँ तोरा दऽ देलियै। देखियौ कते हमरा मानदान करै है जाइ छियै ठीक छै सरिया के जइहे बौआ अपन ख्याल रखिए हैं ठीक ठीक छै किधर माय रास्ता है एने बाटे जो ने नजदीक हतो इहो बाटे है हाँ अच्छा ठीक कनी देखा देतियै से और याद के चलि आयब अहाँ चल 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 फेरो हम एबै नहीं यहीं आवे ना तू जान जेते हमर घर वाला तो तोरो पीट तो हमरो पीट के भगा देते घर से वेशभूषा बना लेबै ना तो ये पहचान जेतो ने ई कर वो हमरा पर छोड़ि दही ना तू हम जे है कोनो न कोनो भेष में पहुंच जेबौ आ तोरा से भेंट कर लेबौ सब दिन के तू भाग ए भौजी आइए जाइ छी अहाँ हाँ, जाइ छै। हे आइ भर रहि जाउ ने ई कहलकै जे हजमा चौराहा हो का है ना आ जटमलपुर वाला रास्ता धऽ लिए ओतऽ से कतऽ जेबै मक्तापुर हाँ आ ठीक हम धऽ लेबै गाड़ी हम तऽ कहली कि आइ रहि जैती अहाँ नहि चलू लेकिन चलू फेर आयब की आ हँ आबै जाबै तऽ रहब ठीक सुन ना एँ सरिया का समोसा बनई है ठीक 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 आ नून देना नहीं भूलिए हैं हँ धऽ देबै मंगरैला जमाइन सेहो हाँ मन स्थिर कऽ के रही हैं ठीक bye bye see you bye भौजी अहाँके भाई लेकिन बड़ नीक यऽ गाँवे घर के भाई यऽ लेकिन बड़ नीक यऽ बड़ हमरा मानै सब भाई अहाँके बड मानै छै भैया चलि देलियै भैया हो हाँ सार आयल छलो तोहर रुकबे नहि केले गई सएह ने हाँ जब हम घूमऽ गेलियै उम्हर तब तक देखै छियै भौजी गाड़ी आते छलैया हाँ हम ई कहलियै कनि बना छै ने। देखा दियौ कहलकै कि ई वाला रास्ता हमरा नहि देखल है तऽ हम कहलियै कनि जाउ बन्हा पर पकड़ा के चलि आयब रे बटोरे जटनी पर गेल रे जान रे जान रे आंगन रे बटोरे क्या चमेलिया आह, फेरो आबि गेलियै वो आइ तू नीक काम कैले हाँ आइ तऽ गे आइ आइ कोइ कोइ नहि नहि बुझाइयो घरमे आ, आइ कोइ नहि छै आइ तऽ सही समय पर अइले हाँ ये प्यार एहन अंधा चीज हो जाए ना कि कोनो न कोनो भेष में आदमी पहुंचे जाए मिले ला प्रेम का के कहै छी झमेलिया की ढोरबा ओहिमे की लेलियन रे आई में हाँ ओहिना जे कपड़ा लत्ता सब पोंछ लै छियै गे धुर जन बेटा तू हमरा ने कुछो लऽ कऽ नहि आबै छी रे तोरा से नहि बाजबू ए जे तू जे कहबी तऽ हम की की नहि आनि देबौ अंडाके ऑमलेट फुचका बर्गर चाउमीन रे तोरा तऽ सब याद छौ रे तू कुछो नहि भुलली अरे इएह चीज सब ने अपन प्रेमी सब अपन प्रेमिका के खियबै है आ तू हमरा खिबै छली ने मकई वाला खेत में रे चल ना। ये चल चल गे छौरी मकैया वाला खेत में चल चल गे छौरी मकैया वाला खेत में एक नंबर सुइया देबो बौआ हो तो पेट में एक नंबर सुइया देबो बौआ हो तो पेट में रे डरवा हाँ तू तऽ हमरा घर में सबके बढ़िया से बेवकूफ बनबै छी ये बेवकूफ नहीं बनेबै तऽ एना में काम चलतै ठीके तऽ कहै छी अरे साथ ही जिएंगे साथ मरेंगे होंगे ना हम एक दूजे से जुदा कह दो ये जनाब में। सनम। अब हो गया रे रे तो के छही रे, दुइये दिन पर अबै छै हमरा भौजी के घर में घुस के घर बंद क के नचबै छै रे। चलि गेलियै बा। तेरे बिना अरौ तोरी के, तेरे बिना एक पल जीना नहीं। लोग के घर में रात के डाका डाले, ई तो हमरा दिने देखा डाका डाले आ घर में। हाँ, रुक। मैं तेरे बिना जी ना सकूंगा एक पल एक दिन जी सकेंगे ना हम एक दूजे के बिन, जी सकेंगे ना हम। भैया हो, हाँ, पकड़ने रही है बहिन। जल्दी। आबि गेलियो। जल्दी। अरे सरबा, बाहर ले चला, बाहर बाहर ला चला। सुना ना। नहीं दे एकरा, हम मार के आज चटहा करबै। अहाँके बाप के हम मौसा छी। अच्छा, आइए त कालो समोसा। मौसा नहीं मारियो ने हमर मौसा। अहाँ तऽ बजबे नहीं करू। हाँ, यहाँ के मौसा है? हाँ। हाँ, मौसा छियै यहाँ? हाँ हाँ। मौसा। दाय एकरा माय के दाय बहिन लेलिया। के घर वाला। तो दार के बेट ओरिये ने छै ना। हम खमनी धने छियो भैया। अच्छा। हमरा छोड़ दिया। सरवा, हमरा छोड़ दिया। तो मौसा छे। कहिए घर में नहीं। सब तोहर रामलीला नु के आ देखै छलियो है, देखै छलियो। मरला ना भैया हो। अरे बाप, हे आ बाप। गदाय, ओना नहीं हेतो, मौसमतियो बेटा के बोला ले। बजा वो के आइ मारते आइ। बजा के नियो। हाँ। धाले रहिया जोर से। अरे मौसमतिया धाले रहिया बेटा, जोर से। धाले रे रहा। दौड़ के आइहा रे। सरवा, तोरा के कहने चलो हमरा घर में घुसे ले? 3 दिन से तू हमरा आइ परेशान कर रहल छै, खाय पिए नहीं छले। हम तोरा कहै छले खा ले। हाँ, याद। तू नहीं खाय छले। ये। ला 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 ला। छोड़ दो हमरा। आ, बाप रे। आ, हे। मर जा। आई, अरे बाप रे। घर में घुसै छै घर में। सच बात बतबै छी, सच बात बतबै छी। बाज के छै? सच बात बतबै। बाज। अहाँके जे बाउ है। हाँ। झमेलिया। झमेलिया। देखते हमरा रहो। बहू के तऽ नाम हेबे है भैया, झमेलिया। एकरा उठाबऽ दे। हम ठाढ़ कर। अरे बाप, सच बात बतबै छी। बता, ठाढ़ हो। सच बात ठड़का। बतबै छी। हैं। बाज बाज बाज। बाज। अहाँके जे बाउ है झमेलिया। हमरे बहू है झमेलिया न रौ? हाँ हाँ। तऽ के कहे दोसर के बहू है? हाँ हाँ। ओकरे नैहरा के हम यार छियै। बाप रे, हाँ, कहाँ गेल गे बहिन? भैया, ई आई दुनू रौ कतऽ बा। गेलै हो? ई दुनू तऽ भागि गेलै। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।